आ कहलियै जे हम अहाँके से अगिला महीनामे अहाँके हम पैसा पठा देब। हँ, आब अहाँ एक बात कहू जे एतऽ हम सभक पैसा नेने छियै, कतेक दिन भऽ गेलै, आ ओसभ हमरा जान जे छीनने छै से कहिया देबै ओकर पैसा? हँ, तऽ हमरा तऽ नहि हैत। हमरा सबके तगेदा करय आबैए ने, तकरा सबके फोन कऽ कहि दियौ जे हमरा तगेदा नहि करय। अहाँ हर जगह ने हमरा दिमाग खराब कऽ के राखि देलहुँ, बुझलहुँ? एहन काम करैसँ नीक ने नीक गाँवेमे रहू, बैसल रहू, सएह नीक रहए। नहि जैतहुँ बाहर, कटोरा लऽ कऽ भीख माङ्गितहुँ, सएह नीक रहितै। सब दिन खाली अथी केलक, सब दिन सबक कर्जा बर्जा लऽ लऽ कऽ खा लेलक, अथी कऽ लेलक। आब सब हमरा अथीके नहि यऽ, तकर बाद कोनो अथिए नहि छै, एक मनसाके जे कोनो नहि छै। आ खाली आइ भेज देब, काल्हि भेज देब, परसू भेज देब, से कह झूठे बाजैत रह, झूठे बाजैत रह। हँ भौजी, हमरा 500 रुपया भेजलक है, एते बड़का फ्रॉड करत। कखन भेजलक 500? अभी भेजलक है, कहलकै कि पैसा भेजै छियौ। यौ, ई मनसा न, ई मनसा की कहूँ, मनसा मारबो नहि करैया। अखने तुरंत हे देखै छियै हमरा बात देखियौ, कऽ एहन कऽ चलाकी नहि तुरंत चलत, राखि आँय? लेलक, बुझलहुँ? आ तऽ अखने हम बाजलियै हँ तऽ हमरा की कहलक, हम बात कऽ लै छी, बुझि लै छी। हँ, फोन लगा के पुछियौ। आ फोन लगेली तऽ उठेबे नहि करे। ई हमरा खा जायत, एक तऽ बुझलहुँ? उधारी नहि दै छलहुँ हम, देबो केलहुँ तऽ इहे बात फ्रॉड केलक, आँय? दऽ देब हम अगिला महीना पैसा। जे एतेक दिन निश्चिन्त से रहलहुँ ने, तेँ कते हमरा कते 1 से बर्दाश्त 1.5 करू? महीना आओर टाइम कते दिअ। गुस्सा तऽ बुझलहुँ? हमरा ई बात के लागल है ने, कते बर्दाश्त करू, आँय? 1 से 1.5 महीना आओर टाइम दिअ। हमरा अपने बड़ा अथी भेल यऽ, बुझलहुँ? अपने हमरा नहि मोन करे ककरो देखै मुँह छी, हमर उठा कऽ दोकान ताकी। खाली भेल जाय। सभक पैसा अपने हम रखने कहे छी। के चाही ना कि हम बौआ रे एतबे भेजै छियौ पैसा। पता नहि यौ कतेक झूठ बाजै छै मनसा, बुझलहुँ? ई खाली झूठ पर झूठ बाजै छै। दोकान में हमर खाली भेल जाय है। हमरा अहाँके पैसा दियौ जे जते जल्दी आब होय। एगो बात अहीं कहू जे 5000 रुपैआ दुआरे अहाँके दोकान खाली भऽ गेल, हम कहै छी 500 भेजियो देलक। हँ, 500 तऽ हमरा कथी, 500 में कथी होते हैं, जहाँ पर हम 5-5 हजार लगेलहुँ। तऽ अहाँके 4500 दुआरे दोकान खाली भऽ जायत यौ? हँ, अहें सब पैसा देबै और ग्राहक से पैसा लेबै। तऽ तऽ आओर ओहे सबसे सामान लेबै तऽ ना। आओर से जे लेबै तऽ आओर के जाके कहियौ ने, हमरा किया कहि रहल छी, हमरा किया सुना तऽ रहल कथी छी? अहाँके नहि सुनाब तऽ हँ, केकरा सुनैयै? एक तऽ ओनाहिते आँय? हमर दिमाग एकदमसँ पगलायल। हम एगो कुछो नहि जानै टेंशन छी। थोड़े ने यौ। 1.5-1.5 महीना हो गेल, हमरा पैसा दे दियौ, हम सामान लेब। अखन हमरा जे खूनो घीच लेब ने सिरिंज लऽ हम कऽ, कुछ तैयो नहि नहि जानै देब, छी। बुझलहुँ? हमरा 1.5 महीना, एक महीना आओर टाइम दिअ। हम ज्यादा 1.5 महीना नहि, हम 10-15 दिन समय दै छी। तऽ 10-15 दिन हम किया होबर जाय चोरी करै लेल कि कटोरा लऽ कऽ भीख मांगैके लेल? हम हँ, कुछ नहि जानै छी, हमर पैसा दियौ बस। हम आर अखन नहि कुछ देब, अखन नहि बहुत देब, बहुत बुझलहुँ? बर्दाश्त अहाँ करू। अहूँ सब तेहने छियै, टोलक लोको सब तेहने छियै। जे टोलके लोक सब मनसाके नहि किछु कहै छै, सब खाली हमरा संगे है लड़ाइ तऽ करै हम जाइ कथी छै। अहाँके हँ, घरवाला तऽ अहाँ समझेबै कि अहाँ हम कथी अहाँके पास तऽ नम्बर यहे ने यौ, तऽ कहियौ फोनसँ आ कहियौ अथी हमरा करत। तऽ फोन नहि उठेलक है ना, तब ने एलहुँ हम मजबूरीमे कहै लए। मजबूरीमे अहूँ सब तेहने छी, बुझलहुँ? कथी हम अहूँ तेहन सब कथी? तेहने अहाँके छी। घरवालाके कथी कह सएह देलहुँ? तऽ आँय? बुझै छियै, ई तऽ मौगी मेहर छै, तऽ ज्यादा बाजत नहि, तऽ ताहि दुआरे हमरा कहै लए आबै छै। लेकिन एगो बात कहि देलहुँ हँ, एहि गाँवसँ हमहूँ भागि नहि जेबै, इएह गाँवमे हमहूँ हँ, रहबै, तऽ सब इएह बात बुझलहुँ? बोले कि गाँव से भागि नहि जेबै। हँ, मगर तऽ अहाँके उधार पछया नहि लेब हँ, हम। तऽ उधारी खाली लगाबैत रहियै आ पूरा गाँव। दोकान खोलने छियै, बुझलहुँ? दोकान जे खोलने छियै तऽ अहाँके 10 आदमी उधारी लेत तऽ 2 आदमी नगदा लेत, तखन चलत दोकान। आ ई जे सोचबै जे नहि, सबके हम नहि तऽ एनाही अहाँके कथी बाजियै। लागे कि पूरा दोकान हम खाली उधारिये लगेतै? आँय? तऽ ककरा पैसा नहि उधारिये उठबियै। लगेलियै यौ? ककरा दऽ देलियै? हमरासँ पैसा नहि लेबै जे हमरा एतेक सुना रहल छी से? तऽ टाइम पर हँ, पैसा देबै तब ने हमहूँ सएह दोकान तऽ कहै छी, चलेबै। नहि टाइम पर देब आ तऽ ले लेबै, खा के तऽ बैठ जेबै अहाँके तऽ बल हो हम तऽ गेलै। जे मानि लिअ देरियोसँ देब तऽ झुटका तऽ देब ने, देब तऽ पैसे ने, झुटका देब, लेब झुटका? खा खा के पूरा हँ, सब बैठ बैठ गेलै, पैसा नहि दै हमर खा को। खा खा लोक खाइ छै अपना घर, कहाँ उठै छी अहाँके घर हम दोकान ओते से डालना की है साढ़े हमरा चारि दस हजार के पंद्रह दिन सामान के अंदर लेने में छै? पैसा दियौ। सएह तऽ तब आब हम लोग सबके आइ देबै। अहीँके दोकानसँ खा हँ, कऽ हम एतेक अथी बहुत उमर हो हमर गेल। बीत गेलै यौ। हँ।